सर हे रुकता सर हे रुकता सर निकलू ना कतऽ घोसियाल रहै छी हतिया ए दीदा हो अथनी आला हे अभिये एली गा आब ते तोरा ले धमक I entry में तोरा बेगर हमरा मन लगैत रही हमला बेगर तोरा मोने नहीं लागत सकै ह कहलियै सुन ने खान पान तऽ भैया गेल हत चल टहल के आबै छी चोरी दिसन से हो दीदा तू हमरा कहता तौली आल में दाई के ला दी हमर धल वाली अथनी पुले हमरा तल ताप में लथने है वो आदल देते न तो मतले हम तो डिलीवरी तल भी नहीं तो धले में लह पली है झुर जा सार कहा के तू मुखिया है छा सार मरद भऽ के घर वाली के जूत में चलते कि वो तोहर जूत में चलते न दीदा ये दिना बेदूदी तल्ली तो अत पितने रहे ये तो तंथ लो अरे सार कंठे पर मारे हा अरे सार कनिया हा कि पहलवान है उ है परमिशन ल ल एक टोली ल ल कथी कहै छ ये तो ठीक ते है हमरा तो परमिशन ली ही पड़ता नहीं तो बिना परमिशन के ई लुप्तम तत्तो नहीं हिला वाला ए ले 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 एक टोली परमिशन डार्लिंग डार्लिंग देथिन अपना धरे तेल है हम प्यार से डार्लिंग नहीं तो होई थी दी कथी भेल ये जीजा आयल है दीदा आ तो है दीदा तती हमरा तने तौली धूम तलू कैला जाय के है चौरी अरे सार एते बेजोर है तब एकरा परमिशन लिअ पड़े है कि केना बोले थी दीदा तो हलते ये दाई जीजा एकर बात नहीं करू ई कतौ नहीं जेते घर से है कैला ई अकेले जाओ ना ई कैला जेती साथ में कैला अंडा ठंडा सब ने है ना एकरा हम नहीं जाय दे छखनी कतौ बाहर हम ना बदमाशी तौली थी ते तौले दीदा हो केकरो कुछ नुकसान कर दे है ये तो थोड़ा तो नाक फोड़ देली थाल हमरा दाल पड़ देलो हां बड़ निमन कैलिए सार खा गेल नाक ताक केना फोड़ऽ लगै छ सार आब तऽ तू ढेर पुतर के बाव बने वाला छ तऽ सार आब खुल्लू चिकला करै छ हे दीदा ये ना हेती दीदी ते अंडा खाई थी पिए थी हम बुझा ने हाँ। ये थाल हमरा देह में ताव फेतल दिया ओइ दले बलदाथे न हुई ततरो हानि दी थी देखो ना जीजा केहन बहलोल है गिरगिट के अंडा कोई खाई है और उ ना गिरगिट के अंडा खाई है ए सही बात कहै छी अहाँ दिमाग से सार पूरा पैदल लगै ई तऽ ओही छियै जेकरा सम्हारने छियै लेकिन जब बात है जा दियौ कनी हमरा जेना जेतै तऽ नहि करतै बदमाश तो फेरो कुछ होते तो हम के जिम्मा नहीं लेबै है फूल जिम्मेवारी अपना ई चुप दीदा जिम्मेवारी लेते ने तो जाओ जीजा जरे जीजा अपन भोगते हमरा कथी है तू काला मिल रहो भने केकरो कुछ कह देते तो बुढ़वा छोड़े देते ओकर साथ बुढ़वा जीजा दू माइनस अरे बा हिसाब पे ना मिल रहल है याय आय जाओ न कनी मांस लाब न दिउ किन क मांस जीजा आइली त मांस उस नहीं खियाबै जीजा आली तऽ मांस खियबै गे जे है जे है जीजा कहै छु सार बुढ़बा सेहे से तू करै छै उ दुइये दिन पर पढ़ि करी तऽ दुइये दिन पर ओकरा मांस आनि दियै आइए केहन बात बजै छी अहीं के त जीजा है आ चले अभी त कथी अहाँके घटि जाइए कोनो चीज चुप हमरे जीजा है कहाँ दुनी ओहने जीजा होइ छै के केकरो कर कुटुम अभी छः महीना साल भर पर तो ओकरा इज्जत करी छी कि सर हफ्ता में तीन दिन चार दिन नहिए रहै छै अब सब दिन ओकरा मांस मांस हमरा बुते ना होतो लाइ पाइ त कथी दरवाजा पर से बिलगा देबै सार के मरुआ के रोटी खिया के पठो ए त उ अहाँ बुते होत हमरा से नहीं होत अरे बाप रे भाई हमर जीजा नहीं एकरे जीजा है एकरे दिख लगे छै आइए आब जीजा चले अलै तऽ नीक खाना पीना नहीं देबै तऽ कथी जाके कहते ओहि जा जे यहाँ के घर केहन आगत भागत हमरा कैलक आगे मौगी नीमन खाना माउसे होइ छै क्या दाल भात तरकारी भुजिया अचार पापड़ नहीं होइ छै आय उ तो सार दुइये दिन पर तो कथी हड्डी आनि दियौ कुत्ता के मांस आनि दियौ मरल छली ओइए उहे सार के दियही ये तब माछ मछली खाए वाला आदमी तऽ माछ मछली नहीं दिया हमरा बुते नहीं अतै सार हम अपने खाइ छी तीन तीन महीना पर हैं तू हमरा ज्यादा नहीं पढ़ो हम अपने छी पढ़ल आइ गे एज ओकर देखी तऽ बूढ़ भऽ गेलै कंटी लेके राम राम जपे वाला है कि हड्डी दकरे वाला है आ नहीं ज्यादा प्रेस कर से तो जइयो वो एक कुत्ता छले मन रान दियो सार के दिया ही हे हमरा नहीं कुछो कहू आयत ना तब सीधे मार हम उझेल देब अहाँके जीजा तू जो जे हो घर में से बना के दही घर में तो कुछो ना है सार नहीं तो हम मरुआ के रोटी नहीं देबी सार के सार हमर बस चले तो सार के हम तो कुछो नहीं देबे ये मौकी के वजह से हमरा ओकरा आगत भागत करे पर नहीं तो सार जीजा के उ जीजा है हमर सार दुश्मन है ए नहीं गेल ह बाजार ई रे दादा ये सार ढुका लगले रहै छा आय ढुका पर के लगले रहै छा कतऽ जाउ हम बाजारवा केला जाउ बाजार हम केकरा लगे जाउ बाजार ए, ये नहीं कैला छड़ पैसा बैंक आ जगह देखा जीजा बैंक जगह नहीं छड़बै छी हम जमौरा नहीं करा ए सार तू हमरा पर कैला बजै छ सरोजनी तऽ कहने छलै बाजार से आइ फिल्ला एतै फिल्ला ताहि दुआरे हम पूछि देलियै गा झपट सर सरोजनी का आदमी फिल्ला अभी है सर तोरा फिल्ला हम सीधे पांग देब फिल्ला खाई है बूढ़ भेल राम राम जब तक मंदिर में जाके चले तब फिल्ला खाई है हे। खोले सार फिल्ला देखी ते देखी ते सार एते हरपटा जगत गेला करै छ सार जीजा लगब घंटे लगबा तू जीजा के रंगड़ी हो जाए। यौ सार जीजा के कोनो इज्जत ने कोनो मोजर नहीं ससुराल में। कोनो मोजर नहीं बुझलो। अच्छा, तोरा ठीक है। जोरे मुंह लगायल हमरा बुझाया कि बेकार। सार बहिन के जे फेर उल्टा पुल्टा सार दुख दिया ले। और नहीं तो सार जान हो जो तोरा जो ना सरहा जकर हुड़कैया सार हुड़कैया जो ना सार जो ना ई चुगल के ये हेल माइंड है ले गूगल वाला सिस्टम फिल्ला की सार अतरी भोटरी जमा खेते तू खाली देख ले। ये गंगा इजोत में जानो केना धुना धुना लगी है। हाँ आब गंगा निमन लगी है। आये केकरा से बात करै छियै त? हमरा सहेली से बात करै छलियै। कहाँ देखू नंबर? आलू देखू ना। सहेली से बात करै छलियै। तोरे भाई के करेजी खाइ छलियै। हे ओते नहीं ऐठब ने तैयो चलते बुझली कि ने। पकड़ू अपन मोबाइल सिखबै छी हमरा कहाँ देना सहेली छला पहेली पढ़ जाय एको दिन सहेली बनबे बर हमरा भाई के करेजी खाए पूछबो नहीं करतो हमर भाई। अहाँके भाई के हमरा जरूरियो नहीं। ए जो जो 10 गो हबे रखने त केना हमरा भाई के जरूरी रहतौ। हाँ जो जो हवा आबै। हमरो बाबू केहन है ससुराल जाइ छी तऽ वही सेट जाइ छै। जब तक हम फोन नहीं करबै तब तक आबे के नाम नहीं लै छै। आइ कनि फोन उठाबो के ने तब एकरा हम देखबै छियै ससुराले के घरे हम देख। सार तेहन नसीब में खराब है से सरहजनी हंसी मजाक के समये ने दऽ रहल है आ हम सांप वाला गेम खेल कर टाइम बिता रहल छी। कथी कहू ये रौ सार कैला फोन करे सार उठेबे ने कभी काटे दै छी। ले ले सार। हेलो हेलो देख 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 फोन काटि देलकै बुढ़बा। अरे बुढ़बा के नियत में कथी है नहीं है कम से कम तो फोन उठा के तो कहते कि कहिया आयब नहीं आयब से बात। एक बेर और एक फोन लगबै छियै आ नहीं उठलकै तब एहि बुढ़बा के हम देखबै छियै। आ सार एकटा सरबा जे है सार हमर धुथुर मुँह वाला ओकरा जे कहलियै रे फिल्ला लाबै ले तऽ सार जे चौकै छलै जरा चमकी बेमारी धेने सार चुगल एहि गूगल जे पैसा रहितियै तऽ अपने लायक आ सोझे दर दरेतियै। रौ सार कैला एते डिस्टर्ब करे झरल तोरा मतार के कानी काटू। ले सार उठेबे नहीं करबो ले ले कर सार फोन करैत रह। सार मोबाइल के वाइब्रेट में धऽ दै छियौ अखन ते हम। ले देखी फेर फोन काटि देलकै। अरे बुढ़बा के ने हमरा तऽ मन करैया ने गर्दन मोचड़ि देती। घरे रहै छै तऽ एकटा काम करे के मन नहि करै छै एकरा आ ससुराल जे भागि जाइ छै तऽ फोनो उठाबै के मन नहि करै छै एकरा। घर में हम मरि मरि के काम करू आ ससुराल में मजा उठाबै छै। की करू ने नहीं फोन उठेबा तो फेरो फोन करबो हम। हमहूँ छी ओहने जिद्दी आदमी तोरे बेटा छियो ने। हाँ थरथरा दै सार थरथरा दै कतबो तू कर थरथरा दै सार। आब हम नहीं से नहीं उठेबो तऽ नहीं उठेबो हमहूँ तेहने जिद्दी लोग छियै। देखी देखी 3-4 बेर एलका फोन चलि गेल फुल फुल घंटे आ बुढ़बा फोन नहीं उठाबै छै। बुझाइए हमरा ई बुढ़बा साइलेंट कऽ लेलकै। बड़ी चतुर चलाक बनै छै ससुराल में जाइके। ठीके है कहियो ना अयबा तू घरे घरे जहिया अयबा तहियो तोरा से हम भिन भिनाव भऽ जायब। तू अपने बना के खइहे हम अपने बना के खायब। दुइये दिन में हम चलि एलियै। ए चलि एलै भऽ गेलै काम। दूर की कहियो जीजा कहाँ भेलैया। 10.5 दिन के फेनु टाइम देलकी कहलकी 10 दिन के बाद आबे लागी। तोरी भाला में तोरा हम कहैत रहै छियै ने हर हर खट खट कऽ के नहीं निकल घर दुआर से। तऽ हम हर हर खट खट करै छियै। तऽ के कहते है? अच्छा तू टेंशन नहीं ले 15 दिन के बाद है तू जिया काम भऽ जेतै बुझल ने। तू चल ने तऽ नाश्ता पानी भेल। ए तते मिरचाइ धऽ देने रहै ने जे की कहू बाप रे पूरा तेज कऽ देने यौ। अरे दादा रे दादा हे सार अपने चल जाओ हम ये ली। चल जाओ चल जाओ हम ये ली। सार के तऽ खाय में तऽ संतुष्टे न है आ आ ऊ करैत रहै छै। अब गे होते भोर से अभी तक 3-4 बेर झाड़ा पीर लेने सारे ये खाए बेरा हमरा पेट में अथी होइया आ ई आहू करैया। जइबो नहीं करे है ई जीजा से तो हम परेशान भऽ गेल छी। तब मर्दबा खिसियाइत रही कि अबै है तऽ जाले एक हफ्ता पुगे नहीं है ताले ई जाय के नामे नहीं लै है। कि जाने गेलियै एहि जग टिक्की गरायल है कोल्हीबा के कि कथी जइबो नहीं करे। ये दीदी जा कनिया बैठ ना। बैठी छी बटार पीठी सब दुखाइया। कथी भेलो ग से? कथी कहू देह हाथ में बड़ कमजोरी जिका बुझाइया ई सब पूरा बड़ दुखाइया हमरा कैला नहीं कैला। है कनिया तऽ तोरा बराबर कुछो न कुछो होइते रहै छौ, तऽ नीक डॉक्टर से कला चेक करबा लै छा। तऽ दीदी हे, ओही ला अहाँ लग अयली, कनि एगो बात कहऽ के छल। कोन बात? कह न तऽ। कहलियै कथी है, हमरा लखनी ढौआ कौड़ी नहीं है, से हम इलाजो कराओ, 1000 रुपया दू न कर्जा। है कनिया, 1000 कहूँ कर्जा होइ है कि कह न पैंचा दू। हाँ तऽ पैंचे दू न, हमरा जाइ छी कनि दवाई उवाई लेबी देखा कऽ। तऽ ठीके है, तू बैठा, हम अबै छी, मर्दवा है घरे में, ओकरे से मांगि लै छियो। होती लेने आउ, हम यहाँ बैठे छी। दीदी ढौआ देती तब जाके डॉक्टर से देखा कऽ दवाई लऽ लेबी, कथी होई कथी नहीं।